नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जसपा अध्यक्ष उपेंद्र यादव 12-2 सँ उम्मीदवार में सिफारिश भेल मुख्य प्रसंग। अगहन 4 गते होबय लागल प्रतिनिधि सभा के निर्वाचन के लेल 12-2 सँ जनता समाजवादी पार्टी जसपाक अध्यक्ष उपेंद्र यादव उम्मीदवार में सिफारिश भेल छनि। सोमदिन बैसल जसपा 12 क्षेत्र नंबर 2 सँ कमिटी के बैसार में यादव के नाम सिफारिश कयल गेल छल। एहिसँ पहिने 2074 के निर्वाचन में यादव सप्तरी 2 सँ निर्वाचित प्रतिनिधि सभा सदस्य रहल छनि। जसपा के क्षेत्रीय कमिटी यादव संगे राम सहाय प्रसाद यादव आ प्रयाग राय के नाम सेहो सिफारिश कयल गेल अछि। राम सहाय 2074 के निर्वाचन में तत्कालीन संघीय समाजवादी फोरम सँ 28,185 मत आनि कऽ विजयी भेल छलथि। संगे सप्तरी 2 सँ जनमत पार्टीक अध्यक्ष डॉक्टर सी के राउत चुनाव लड़क घोषणा कऽ चुकल छनि। यादव कतऽ सँ लड़त अखन निश्चित होबऽ नहि सकल अछि। संगे यादव 12-2 सँ चुनाव लड़ एहि क्षेत्र सँ निर्वाचित राम सहाय समानुपातिक में पठाबऽ जिक्र कयल गेल सेहो अछि। निलंबित प्रधान न्यायाधीश चोरेन्द्र शमशेर जबरा संग महाभियोग सिफारिश समिति काल्हि सेहो बयान लेबऽ जानकारी देलक अछि। आइ बुधदिन बयान खत्म भेलाक बाद थप बयान काल्हि लेबाक निर्णय भेल समिति जानकारी देने अछि। समिति के दोसर बैसार काल्हि भिनसर 11 बजे फेरसँ बैसत। महाभियोग सिफारिश समिति 43 टा प्रश्न बनौने छल, ताहिमे नेपाल बार एसोसिएशन पठेने प्रमाण के आधार में थप 21 टा प्रश्न तय कयल गेल। निलंबित प्रधान न्यायाधीश जबरा आइ 4 टा प्रश्न के मात्र जवाब देने छलनि। थप प्रश्न में काल्हि जवाब मांगल गेल अछि। बयान में निलंबित प्रधान न्यायाधीश जबरा अपन महाभियोग प्रस्ताव स्वतः निष्क्रिय भेल दावी सेहो केने छनि। ओ संसदीय नियम कानून आ अभ्यास के पालना नहि भेल संगे प्रचलित कानून अनुसार अपन महाभियोग प्रस्ताव निष्क्रिय भऽ चुकल मुदा संसद के सम्मान के लेल मात्रे अपने समिति में आयल जिक्र केने छलथि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेता रेणु यादव के बेटा तथा प्रदेश सांसद अभिषेक यादव एहि बेर उम्मीदवार सिफारिश सँ छूटल छनि। ओ विगत में अपने निर्वाचित भेल सप्तरी 4 के खय सँ उम्मीदवारी दोहराब चाहना रखने छलनि। मुदा भादो 12 गते बैसल क्षेत्रीय समिति के बैसार सँ प्रदेश सभा सदस्य उम्मीदवार में अनिरुद्ध कुमार सिंह यादव के नाम एकल रूप में सिफारिश कयल गेल अछि। अनिरुद्ध बोधे बरसाई नगरपालिका मेयर आतेश कुमार सिंहक बाबू रहल छनि तऽ राष्ट्रीय सभा सदस्य तथा कृषि तथा पशु पंक्षी विकास मंत्री मृगेंद्र कुमार सिंह यादव के भाई सेहो रहल छनि। 2074 के निर्वाचन में अभिषेक ई क्षेत्र सँ 9,605 मत आनि कऽ निर्वाचित भेल छलनि। दोसर स्थान में रहल नेपाली कांग्रेस के विवेकानंद झा 7,336 मत पेने छलनि। संगे जसपा के क्षेत्रीय अध्यक्ष मनोज यादव अनिरुद्ध के नाम में सर्वसम्मत रहला के कारण एक गोटे के मात्रे नाम सिफारिश कयल गेल जानकारी देलनि। एहि क्षेत्र सँ समानुपातिक निर्वाचित पद्धति दिस गीता यादव, किरण देवी यादव, भजनी देवी ठाकुर, विमला देवी यादव आ मोहम्मद अजमत अली के नाम सिफारिश कयल गेल अध्यक्ष यादव जानकारी देने छनि। एहिसँ पहिने पार्टी अभिषेक के नाम पार्टी के प्रदेश कमिटी सँ सेहो हटौलक अछि। स्थानीय कार्यकर्ता एहिके पार्टी कार्यवाही के रूप में बुझऽ सेहो लागल अछि। एम्हर अभिषेक क्षेत्रीय समिति के निर्णय में आपत्ति जनबैत अपने पार्टी सेहो नहि छोड़ने, राजीनामा समेत नहि देने अवस्था में एहन निर्णय केनाइ दुखद रहल हिनकर प्रतिक्रिया रहल अछि। ओ अपने चुनाव में उम्मीदवार बनत दावी समेत केलथि। मध्य प्रदेश के जिला सबसँ सशस्त्र प्रहरी टोली एकटा एके महीना के अवधि में करोड़ों के सामान बरामद केलक अछि। सशस्त्र प्रहरी मध्य प्रदेश के प्रमुख डीआईजी गणेश ठाठा मगर के विशेष निर्देशन में 8 जिला से अलग अलग गश्ती टोली करोड़ों के अवैध सामान बरामद 5235 रुपया बराबर के भारत से अवैध रूप में आन किराना के दुकान, हार्डवेयर लगायत के सामान बरामद कऽ आवश्यक कार्यवाही के लिए संबंधित निकाय के जिम्मा लगाओल गेल डीआईजी मगर जानकारी देने छनि। एहि संगे 1,84,65,000 बराबर के तस्करी लगायत विभिन्न अवैध काम में प्रयोग होइत आयल 67 थान सवारी साधन सशस्त्र प्रहरी बरामद केलक अछि। तहिना स्रोत नहि खुजल 17,00,825 रुपया बरामद करऽ के साथे विभिन्न गैर कानूनी काज में लागल 19 गोटे के सेहो कानूनी कार्यवाही के दायरा में आनल गेल सशस्त्र प्रहरी नेपाल छिन्नमस्ता वाहिनी बर्दिवास जानकारी देलक अछि। तहिना 6,61,000 के चौपाया 8,16,000 बराबर के अवैध काठ बरामद केने संगे 5500 थान विभिन्न प्रकार के लागू औषध 760 किलोग्राम गांजा बरामद केलक अछि। साउन महीना में 5टा चेली बेटी के उद्धार संगे 86 बेर संयुक्त गश्ती, 9 बेर समक्षी बैठक आ 18टा लिंक गश्ती रहल सशस्त्र प्रहरी मध्य प्रदेश कार्यालय बर्दिवास जानकारी देलक अछि। प्रहरी वीरगंज से जबरदस्ती करने मुद्दा के एक गोटे फरार प्रतिवादी के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल वीरगंज महानगरपालिका 16 रहनिहार अनिल प्रसाद चौरसिया रहल प्रहरी जानकारी देने छनि। विक्रम संबंध 2076 असार 12 गते उच्च अदालत जनकपुर अस्थायी इजलास वीरगंज जबरदस्ती करने मुद्दा में हिनका दोषी ठहर केने छल। फैसला आदेश में हिनका 6 वर्ष कैद आ 30,000 रुपया जरिमाना तोकल गेल छल। घटना संगे फरार रहल हिनका वडा प्रहरी कार्यालय वीरता से खटल प्रहरी टोली सोमदिन वीरगंज 16 से नियंत्रण में लेने अछि। अदालत के आदेश में कैद भुगतान के लेल सोमे दिन वीरगंज करार चलान कयल गेल वडा प्रहरी कार्यालय वीरता के प्रहरी निरीक्षक विशाल मल्लह जानकारी देने छथि। 12 में कालाबाजारी कऽ अनुदान के मल बिक्री केने एकटा सहकारी संस्था के गोदाम में सील कयल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय 12 आ जिला प्रहरी कार्यालय 12 के संयुक्त टोली कालाबाजारी कऽ अनुदान के मल बिक्री केने कलैया उप महानगरपालिका 23 भडौता कोइरिया टोल स्थित कुश कृषि सहकारी संस्था के गोदाम में सील कऽ संस्था के अध्यक्ष अरुण कुशवाहा के अपना नियंत्रण में सेहो लेने अछि। किसान देने उजुरी के आधार में सीलबंदी करे के संगे सहकारी में राखल गेल 50 किलो के 209टा बोरा आ खोलल गेल 3टा बोरा मल समेत बरामद कयल गेल अछि। सहकारी संस्था के अध्यक्ष कलैया उप महानगरपालिका 23 रहनिहार अरुण कुशवाहा के नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रमुख एसपी होविन्द्र बोगटी जानकारी देने छनि। 2,250 रुपया पड़ल डीएपी मल के सहकारी 2,850 रुपया में बिक्री कर रहल संगे बिल समेत नहीं देने उजुरी एक गोटे किसान केने छलथि। कृषि सामग्री कंपनी के कलैया स्थित कार्यालय से यूरिया 780 रुपया आ डीएपी 2,230 रुपया में बिक्री होइ छल। स्थानीय पालिका डुवानी भाड़ा आ प्रति किलो 1 रुपया नाफा जोड़ि कऽ तोकने बिक्री मूल्य मात्रे डीलर मल बिक्री कर पाबैत अछि। कृषि सामग्री कंपनी लिमिटेड के कलैया स्थित कार्यालय के प्रमुख पुरुषोत्तम सिंह कहलनि, सहकारी पालिका तोकने दर में मात्रे अनुदान के रासायनिक मल बिक्री कर भेटैत अछि। संगे कालाबाजारी केने कृषि सहकारी संस्था के संचालक के नियंत्रण में लेल गेल बात थप 20 गोटे किसान उजुरी देने जिला प्रहरी कार्यालय 12 जानकारी देलक अछि। हेटौडा उप महानगरपालिका अतिक्रमण आ मापदण्ड विपरीत रहल संरचना हटाव कार्यदल गठन केलक अछि। उप महानगरपालिका प्रमुख मीना कुमारी लामा के अध्यक्षता में बैसल 8म कार्यपालिका बैसार से नगर के संपूर्ण वडा में नियमित नियम विपरीत निर्माण कयल गेल संरचना के मूल्यांकन आ अनुदान के लेल हेटौडा 10 के अध्यक्ष फुरबा दोर्जेली लामा के संयोजकत्व में अव्यवस्थित संरचना व्यवस्थापन कार्यदल गठन कयल गेल अछि। बैसार से संरचना हटाबऽ के लेल 35 दिने सूचना जारी कऽ कऽ काज के आगाँ बढ़ाबऽ समेत जानकारी देल गेल। कार्यदल प्रमुख क प्रदेश के राजधानी रहल हेटौडा बाजार क्षेत्र में रहल अव्यवस्थित अतिक्रमण कऽ कऽ निर्माण कयल गेल संरचना के अवस्था आ गल लगत संकलन कऽ कऽ कार्यान्वयन के लेल प्रतिवेदन तैयार केने नगर प्रमुख लामा जानकारी देलनि। राजमार्ग क्षेत्र आ भीतरी सड़क अतिक्रमण संगे उप महानगरपालिका के मापदंड विपरीत निर्माण कयल गेल संरचना के मूल्यांकन केने आ एहि के हटाव जिक्र सेहो कयल गेल छल। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। रूस मुख्य पाइपलाइन से यूरोप होइत आयल गैस आपूर्ति में रोक लगौलक। के स्वामित्व में रहल ऊर्जा कंपनी गाजग्रोम मरम्मत संभार के लेल कहैत नॉर्ड सिस्टम 1 पाइपलाइन मार्फत होइत आयल आपूर्ति 3 दिन के लेल में रोक लगेने रॉयटर्स जानकारी देलक अछि। Nord system किलोमीटर पिटसरवा नजिक के रूसी तट से उत्तर पूर्वी जमीन धरि बाल्टिक सागर मुनि 1200 किलोमीटर में फैलल अछि। सन 2011 में खुलल ई पाइपलाइन में रूस से जर्मनी में दैनिक 170 मिलियन क्यूबिक मीटर गैस आपूर्ति होइत अछि। रूस पाइपलाइन में प्राविधिक समस्या रहल कहैत अखन 20% क्षमता में संचालन कऽ रहल समेत जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।